हिंदी रंगभूमिक एहि श्रव्य दृश्य माध्यम में अपनेक सभक स्वागत अछि। बाबा वैद्यनाथ मिश्र यात्रीक कविता संग्रह पत्रहीन नग्न गाछ सँ अपने सभक समक्ष किछु कविता लऽ कऽ प्रस्तुत भऽ रहल छी। पहिल कविता अछि, शीर्षक कविता अछि पत्रहीन नग्न गाछ। पत्रहीन नग्न गाछ लगैया बसकारी बसकारी ठुठाकृति। पत्रहीन नग्न गाछ लगैया कारी बसकारी ठुठाकृति। अन्हार गुज्ज राति में स्पंदनहीन रक्ष तक्षक शिशिर। पसरल अछि सब तेरे दूबीक मुलायम नवांकुर। बाँटि रहल रोमांचक टटका प्रसाद सौंसे शरीर के। मोन होइए गाबी अन्हरियो में बसंतक आगमनी। आओ हे ऋतुराज, आओ हे ऋतुराज, नुकायल छी कालक कोखि में अनेरे। दियौ दियौ निश्चल आशीर्वाद। तकैया अहींक बाट घासक पेपी। आओ हे ऋतुराज, पत्रहीन नग्न गाछ। बाबा बैद्यनाथ मिश्र यात्री केर कविता संग्रह पत्रहीन नग्न गाछ सँ एकटा आर कविता पसेनाक गुणधर्म। क्षार अम्ल विगलनकारी दाहक रेचक उर्वरक। रिक्शावलाक पीठ दुसका फाटल तार तार बनियाइन। पसेनाक अधिकांश गुणधर्म के कए रहल अछि प्रमाणित। मोन होइए हमरा विज्ञानक कोनो छात्र सँ जा कऽ पुछियनि, बेसी सँ बेसी की सब होइत छै पसेनाक गुणधर्म? बेसी सँ बेसी की सब होइत छै पसेनाक गुणधर्म? रिक्शावालाक पीठक चाम और कते सूक्ष्म श्याम हेतै। रिक्शावालाक पीठक चाम और कतेक सूक्ष्म श्याम हेतै। स्नायुतंतुक ऊर्जा और कतेक बरकतै। एहि नरवाहनक प्राण शक्ति और कतेक सिद्ध हेतै। एहि नरवाहनक प्राण शक्ति और कतेक सिद्ध हेतै और कते। क्षार अम्ल दाहक विगलनकारी। कविताक शीर्षक अछि नव नचारी, बैद्यनाथ मिश्र यात्री। अगराही लगो वज्र खसो बरु किच्छो हो, नहि नबतो तोरा खातिर किन्नो हमर माथ, पाथर भेले तो सरिपहुँ बाबा बैद्यनाथ। अगराही लगो वज्र खसो बरु किच्छो हो, नहि निबतो तोरा खातिर हमर किन्नो माथ, पाथर भेले तो सरिपहुँ बाबा बैद्यनाथ। बेत्रेक अन्न भऽ रहल अछि आँठ नेना भुटका, बेत्रेक अन्न भऽ रहल आँट नेना भुटका, दुबरायल आंगुरे कल्लर सँ बिछैया झुटका। मकड़ाक जाल सँ बेढ़ल छै चूल्हाक मुँह, थारी गिलास सब बेच बिकिन खा गेलै। कंचा जकरा से खाय भात, कऽ रहल मौज से जकरा छै कोनो गतात। सरकारी राशन बेच रहल अछि अनरा गाही चौबर दामे चाई चोर। सरकारी राशन बेच रहल अछि अनरा गाही चौबर दामे चाई चोर। आन्हर बहीर बम भोला तोरा पर उठैत अछि तामस हमरा बड़ चोर। गौरा पहिरत फाटल नुआ, छैन करमहि में लागल भुआ। गौरा पहिरत फाटल नुआ, छैन करमहि में लागल भुआ। कार्तिक गणेश छथि गिर रहल, उसीनल अगबे अल्हुआक पात। बेईमान बाप से की मांगोथ ग दालि भात? अपने पबै छ भोग छपनो प्रकारक, अनका लेखे तऽ दुर्लभ छै आको धोथूर। बुझि पड़ितौं जँ सुनितहक उपासल कमरथुआ केर मूल सूर। बरू किछो कह पचकल लोढ़ा तू धन्य रह, नहीं आब कियो नचारी गौतह। जे बूढ़ी हैत से तोरा बोकियौतह, नहीं रहले ककरो कुछ मात्र तोहर भरोस। माटिक महत्व के चिन्ह लेलक ई देश कोष। पाथर बेले तू सरपो बाबा बैद्यनाथ, आ नहीं निवितो तोरा खातिर हम्मर किन्नो माथ। कविता अछि की लाल की लाल, बैद्यनाथ मिश्र यात्री। की लाल की लाल की लाल की लाल, अड़हुलक फूल लाल, आरतीक पात लाल, तिलकोरक फड़ लाल, छौड़ी के ठोर लाल, छौड़ा के टाई लाल, सुग्गा के लोल लाल, ई लाल ओ लाल, की लाल की लाल, शोणित लाल, क्रांति लाल, दुधोत्तर शांति लाल, रूस केर देह लाल, चीन केर कोढ़ लाल, अमेरिकाक नाक लाल, ब्रिटेनक जीह लाल, ई लाल ओ लाल, की लाल की लाल, हमर मोइस लाल, अहाँक कलम लाल, हिनकर पोथी लाल, हुनकर गत्ता लाल, ककरो गाल लाल, ई लाल ओ लाल, की लाल। कविताक शीर्षक अछि पाकल अछि ई कटहर, बैद्यनाथ मिश्र यात्री। प्रस्तुत अछि बाबाक कविता। चाबस चाबस चाबस, एह केहन दीब पाकल अछि ई कटहर, एह कतीटा अछि ई कटहर, एह केहन गम गम करैत अछि ई कटहर, एह कोना अपने खसल गाछसँ, एह कोना तरहे पड़ल अछि छहो छित भऽ कऽ, एह कोना लुबधल छलै अइला लोकक मोन, एह केहन दीब पाकल अछि ई कटहर। पैघ पुरान गाछक एकमात्र ई सौंसे टा कटहर, फड़ल सहजहि प्रकृतिक प्रतापे, जोएल सहजहि प्रकृतिक प्रतापे, पाकल सहजहि प्रकृतिक प्रतापे, खसल ओहिना ओहिना भेल हमरा लोकनि के उपलब्ध। आओ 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 बिला अबैत जाओ, एक हक्को दू दू को अवश्य लेल जाओ, एहन अपूर्व सजबी को भेटत नहि अंत। हमरा लोकनि पाबि रहल छी प्रसाद अपनहु, परसि लेल अछि एक दोसराक समक्ष, एक को आध को तिहाई को। आओ आओ अबैत जाओ, आओ बिला, हे लिअ हे लिअ हे लिअ। की कहल? कनि जोर से कहू, की कहल? की कहल? निंगटत नहि ई कटहर, और कतेक बिहलब ई कटहर। हँ हँ, एखन नहि निंगटत। आउ आउ, देखियौ ने अपने आँखिए, सुगंध तऽ लगले हैत। आउ आउ, एक रत्ती पाबि लिअ महाकालीक ई अपूर्व प्रसाद। शताब्दीक बादे भेटै छै लोकके। आउ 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 बिला, माताक प्रसाद थिकाइन, निंघटतै नहि। आउ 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 बिला, ग्रहण करू सुचित भऽ कऽ प्रसाद। कान में होमा दियौ पवित्र प्रसाद। ग्रहण करते सुनबा में आओत एकटा अद्भुत, एकटा अश्रुतपूर्व मंत्र। अकाली काली महाकाली विकाली सकाली, लारे अभगला बढ़ा अपन गर्दन, पड़ दही ओहि पर हमर कत्ता हमर भुजाली। एम्हर देख, एम्हर देख करम जरुआ, कतऽ देखने हेबही ई मुंडमाली। क्लिंग क्लिंग क्लोंग क्लोंग, हैंग हिंग होंग, खच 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 खचक। लगा नीचा ता, खच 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 खचक। लारे भगला बढ़ा अपन गर्दन, तोरा सभक मूड़ी छुपबौ हैन हैन। अरे भगला, अरे कोढ़िया, हैंग हिंग हिंग क्लिंग क्लिंग हुम। डरे पराय जुन, अपने आओ बिला। आइ काल्हि ओ मंत्र काज कहाँ करै छै, उनटि गेलै अर्थ। आओ आओ लिअ माताक प्रसाद, कालक प्रसाद, दुर्भिक्षक प्रसाद। अहिना केने रहैत प्राप्त अहाँक पर पितामह, परमातामह, बाबाक बाबाक बाबा, नानाक नानाक नाना। आओ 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 बिला, लिअ लिअ प्रसाद प्रलयंकारी माताक। अमेरिकाक दलिया, कनाडाक दुग्धी पाउडर, नहि जानि कतऽ कतऽक स्वाद समेटने अछि अपना भीतर। अपूर्वे लागत अहाँके ई कटहर। आओ आओ पाबि लिअ छोड़ि छाड़ि डर सब। शुद्ध सनातनी निर्लिप्त निरंजन सुच्चा महापात्र हमरा लोकनि। अगबे कंटाह नहीं नहीं अगबे अघोरी। तहु पर ई की तऽ काली मायक प्रसाद ठीक, एकर अभेला जुनि करियौ। आओ आओ लऽ लिअ एक रत्ती, केहन दिव्य दुर्देव कटहर।